छौड़ियो कतऽ चलि जाइ है अंगना में एकरा एक रत्ती मन नहीं लगे है आ मर्दबा कहलकै या हमर बेटी के खोज के लाब ओकर दुलरबी बेटी है ना अपना नहीं गेलै या खोजे ला हमरा हमरा बा जुआन बेटा के बियाह कऽ लेने है आ जुआन बेटी के ओ हमें छोड़ देने कथी कहत रही हमर बेटी धिया पुता है धिया पुता में ने धिया पुता जलमा ले हाय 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 कथी ककरा तू कहै छा ककरा तू कहै छा जकरा कहने अबे ने से बुझ गेल होते हटू हम जाइ छी हे हे त हमरा ने तू कहला त ककरा कहला या हम जाइ छी बाटा त तू पड़ोसिया के कहला या हम केकरो नाम नहीं ले लियो हे हमर बीच में नाम नहीं सुनू देखला तू हमरा देख के कहला हमरा आ कहबा तू दोसर के हमरे कहना है बना अहाँ के कैला कहू ये नीक बात जे कहैत रहै छियै त बेट खाऊ के बेटी सुना हमरा मार खियाइलो कथी बात है से कह बुझले ना बात के बेसी नहीं घूमब हम कैला कोनो बेट खाऊ के बेटी सुन के कहबै नीक बात कहैत रहै छै कथि कहैत रहै बंदर वाली बात झगड़ा नु ककरो बेटी ओरा गो ढगरा हमरा उ त कथी अब के दैया ई बात हमरा फरसिया के नहीं कहलकै लेकिन हमरा देखलकै ये त ई हमरे कहै है ना आखिर में कथी बात है छोड़ ई बनतारा वाली से हम कथी मुँह लगेब अपने बेटी के डेट के राखब कतऽ गेलियै सार मूड डेंजर हो भाई बेसी ढील बुझाइ पैर फरि गेल ए हटलेटो वाली छियै दू भाई कनि एनी आउ ना सार कते ढील फरि गेल ए नहि सुनाइ हवा कथी भेल यै ए, घरे के पकड़ि के रहै छी रखने आइ कथी भेल हल्ला करै छी कथी भेल गो देखियौ ना मुड़ी बड हुआ केला हुआ होते आई मुड़ी हवा हवा ढील ढूल त नहीं हवा कि जान बैठू अहाँ अइला हम कखी लऽ के आबै छी या लके सार कते कोटी है निकलना रे तेरी बहिनी कहीं का आई केकरा लगाल छली से केकरा होते पटल होतो तोरे बहिन के ढीलते द्वारे हमरा पटि गेलिया हमरा नया ढील तिल बुझाय दोसर छोरी लऽ रहै छली पहिले की हाँ हाँ बियाह तऽ भेल रहो है नहीं तऽ तोहर बहिन हमरे लऽ रहै छलौ हमर बहिन केला रहत अहाँ लऽ तऽ नहीं रहलै तऽ केकर वाला रहतै तऽ तोरा वाला ढील पटती नहीं कि दोसर कोई वाला आबि के पटि जेतै चुपचाप ले कऽ कह ले तऽ मुड़ी झुकाउ ने तब ने ले ना गई ओ बाऊ कनी कमे कस के तू कमे कस के करै छी फाइदे मुड़ी ले झुकाउ ने है रूसिया कहाँ ने ढील होय के नहाय छी है लागी ने दुबई हमरा तऽ तू तऽ नहेबो नहि करै छै गई कहिया आय कहिया नहाय छी कहाँ देखै छी नहाय हफ्ता में तऽ 4 बजे नहेबे करै छी तऽ आब कथी चाहिए खोकरा ला कनिका कस के गे जाले नहीं बजे छै ताले मन के सुख चैन नहीं मिली हाउ आय हमरा कैला नहीं मिलत तो वही के ई खोकर खोकर कहलो गे कथी कथी कनी ओकरो कही ना केकरा कि माथा कान बांधि दै छी आउ ना ओकरा कही ना आउ ना पाखी बान्हि दै छी माथा हमनी केकरो से बन्हाबै छी हम अपने छी बान्हि ले ले अगाड़ी ये गे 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 तोहर सठो जुन्ना लेखा ऐठ के केला रे छै बोलित गे तो चुप ना केला बजै छी ब्रेसलेट छलै नकली ताहि दुआरे पिताइल हेबी तो एके बाजी एते गरमतै तो छोड़ दियौ नहि कहियो नहि छोड़ दे चुप ले कह कह तू खाली खाली ढीले तका तकी होती कि हमरा केओ खाहू लागी पूछतै गे मैल कान गे तू तो कहै छै हमरा बड्ड बुद्धि हबा तो जो ना अपने काट के खाली है मोन केला बजै छी पाखी खेबै चलू ने दै छी हम नहीं नहीं खाबे थोड़ी ना तोरे दुनू के लेला देखबू खाली गे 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 हमर दाई जो दे से तू निकल निकल कथी भेलै बुढ़ियो दाई से बड़का बुढ़िया दाई बनल हबा कथी कहै छी गाय भैया के खाही लागी मांगलियो तही लागी भैया तो खाली बउए के पक्ष में लई हो चुप तू हो कम मुंह नहीं चलाबै छै गा या है कनिया जा जा के खा ले दो जो खा दो तिल बिखनी नहीं तन कथी भऽ गेल रूसी भऽ गेल हा बड कटी ही शैम्पू से धोइ लीहा ठीक भऽ जेतौ धोई पड़ते कहलियो देखी ने बेटा रे कथी है अखनी हम की कहै छै पाखीके खोजऽ नहि गेल छलियै हाँ तऽ रास्तामे हमरा बनतारा वाली टकरा गेल कथी कहलक से रे बेटा कहै लए तऽ कहलकै यऽ लेकिन सोझ मुँह नहि कहलकै यऽ मान फेंक फेंक कऽ कहै छलै कहै छलै बेटाके बियाह कऽ लेलकै आ बेटी जुआन भऽ गेल है बेटी पर ध्यान नहि दै है उड़ैड़ जेतै डरैड़ जेतै से बात सब बजै छलै ए तऽ से बात कहै छलहुँ सर बेटी के एक पे जर हो जाइ छै हम एखन उड़ा के आबो बेटा बेटा तू कहलो तऽ उगता लगै छी रे बेटा हमरा बुझाइ ओना जे मान फेंक फेंक कऽ कहै छलियै ने तऽ हमरा बुझाइ कहूँ पाखीके कुछो देखना होतै बुझले पाखी क्या हाँ तऽ चुप ने हम कथी कहै छियौ से सुन ने तऽ अपन बहिन पर ध्यान देबही कि दोसरके मारै पीटै लए जेबही से कहतऽ कतहु जाइ आबै हो से चीज ध्यान रखो पड़तो ना। तऽ हम पाके से पूछै छी नहि? नहीं पूछ ना, ध्यान रख ना तू। हम पूछै छी एक बजे। रे चुप ना, ओना जे की कहै छै पाखी से पुछबही तू कहताव आ कहूँ नहीं रहते सही बात तो ओकरा दुख नहीं लागि जेतै, ताहि खातिर हम तोरा कहै छियौ साइडे से पता लगबैके कोशिश करबै, ध्यान रखबै ओकरा पर, से बात कहलियौ हम। ई बनतारा वाली सार बेटी जाले ने हमर घर बढ़िया से फोड़ते ताले ने सार बेटी के करेजा पर सुख चैन मिलते। सुनते छोड़ी चुप ना, देखे लोग ताई छी जो काल पर जो हम कनी शैम्पू लाबि दै छी, केश धोइ लिए जो। खून कर देबी। कहता एहने घर नहीं होय है और के बेटी पुतोह ने है घूमल फिरे भेल घूरे है कहलिए बेर हटिया खेबे सब कुत्ता उठा देलकै। हे हे कतऽ गेल छलऽ? हिनका कथी भेलिया भाई, एते जोर से बजी है? हे हमरा कथी होत, तोर बाप आबि के आ पूरा हंडी के भात चाटि लेलकऽ। भात चाटि लेलकै? सही में हमर बाबू आयल छलै बाबू? हाँ आयल छलै उ करिकबा नेंगरी वाला। हे बाबू, हमरा बाबू के कहाँ नंगरी छलै? हे ई तोहर कठबाव छलै। जे बात से बात सुन कहू बाबू, दूटा के हमरा गोल गोल नहीं घुमा। हे हम तोरा कहाँ गोल गोल घुमबै छियऽ, ई जे तोहर करिकबा बाप से आबि के पूरा हंडी के भात चाटि गेलऽ, उ कुत्ता ने करिकबा से। तू कहत उ हमरा बाप है? हैं जे से बजैत रहै छी, बाज के एगो ढंग नहीं है। अरे बाव ने है तऽ केना कहै छलै हमरा समझी खाइ दिअ, तऽ हमहूँ खाइ देलियै, खूब मोनसँ खाइ देलियै। बुझाइ भंगिया गेल, जब कुत्ता खाइ छै तऽ हरका नहि देतै हैं? अकेला हरकै, अकेला हरकै, कुत्ता के ऐंठ के खैतै? ओहो कुत्ता के बेटी कुत्ता के ऐंठ खा लेतै, देखी मिस्टेक भऽ गेलै हौ भगवान। हे बाबू कहि दे हमर बेसी दिमाग हमर नहि सनकाव, जे मुँह में आबै जे बजी है। भगत तोरी माय के, तोरा जब बुझै छौ कि अंगना घर में कुत्ता सब घुस जाए है तो तोरा सैट उसार के नहीं होय इकला। कतऽ हिनका नहि धऽ देतै कंगा भात से हैं? तऽ टुकुर टुकुर देखे छलै खाइ दै छलै कुत्ता के। ए जा हमरा नजर से, जाबे हम गेलियै ताबे था देने चलैया, जाइ छी चौके दिसन नाश्ता पानी कऽ। तऽ जेथिन ने चौक पर तऽ हैं आ खाना पेट में ढुकि गेल है तनाहि तऽ बजैत रहै हब। सप्तारी वाली है ये, सप्तारी वाली है गए करी क्या गए? ए कथी कहै छियै? हाँ सप्तारी वाली कहू तो तोरे सुख जाए। कथी कहै छै? काम करै छलियै। कहने छलियै अहाँके पैसा व्यवस्था करै लए, कहलियै ककरो कि नहि? ये हाँ। हम कथी कहै छियै? हाँ। कनी मनी पैसा कथी खोजबै? हाँ। एके तोली पैसा तुलिया लै छियै, 8-9 लाख 10 लाख जते। हाँ। छोरी के बिहे करा दै छी। बियाह करा दे है, बेसी काबिल बनैया, पढ़ै लिखै है, अखनी धिया पुता है तऽ बियाह करा दे है के। ये से बात नहि, हमहूँ बुझै छियै पढ़ै लिखै, लेकिन जमाना नहि ठीक छै बुझलियै, ताहि खातिर हम कहै छी। हे, कथी जमाना ठीक नहि है? अहाँके सोच ठीक नहि है बुझलियै। ये हमर सोच के बात नहीं है बुझलियै कि नहि, लोग सब हमरा ताना मारैया, कहैया कि बेटाके बियाह कऽ लेलकै आ बेटी जुआन बेटीके घरमे रखना है, पहिले बेटीके बियाह कऽ नहीं लेतै। नहीं हमर बेटा जेठ छलै कि हमर बेटी जेठ? ये बुझलियै हमर बेटा जेठ है, लेकिन टोलके लोक सब बजैत रहै है पहिले बेटीके बियाह नहि करिके बेटाके कऽ लेलकै, जवान बेटी है, नाक कान कटा देतै, तेना तेना बजैत रहै है, ताहि डरे कहै छी हम। देखियौ नाक कान कटबै वाला बात न कटौन कर कटौन सब जे है ने टोला में दू चारिटा से मात्रे बजे। ओना अहाँके कोन सार कथी कहलक है से कहू तऽ हमरा, तकरा जरे सारके हम फरिया लेबै। देखियौ कोइ कुछो बाजू नहि बाजू, बात छोड़ि दियौ बुझलियै, बाजै लए तऽ बाजबे करै है, लेकिन छौड़ियोके बियाह शादी कऽ दैतियै नहि तऽ ठीके रहितियै। अखन तऽ बियाह शादी जे करा देबै तऽ ओहिमे सँ 10 गोरा कहऽवला भऽ जेतै कि सतबा मतारि छलै, बेटीके दुर्दशा करै छलै तऽ बाप बियाह कऽ देलकै। तऽ लोकके बात लऽ कऽ केला चलै छी? लोक कहतै कौआ कान लऽ कऽ भागल जाइ तऽ पहिले अपन कानके टोहतै कि कौआके पछाड़ी दौड़तै? पागल कहीं के। कथी करू हमरा कुछो नहि समझ। अहाँ पहिले ई करू, पैसा 50,000 व्यवस्था करू, हम आर कुछो नहि जनै छी बुझलियै। ये पैसाके व्यवस्था भऽ गेल है, भाइके फोन केने छली ने तऽ कहलकै सैलरी छुटतै ने तऽ दीदीके पठा देबो। कहिया कहिया? ओहि सारके तऽ आरो सब दिना सैलरी छुटैत रहै तऽ ये पटेतै सार 10,000 20,000 50,000 नहि रहै ओ रखने जरमे नहि रखने रहै। जीजा लग रहतै तऽ जीजा छह तऽ हम चट दाही भेज देली। बेगरता रहै है ने ओकरो। मर्दवा के कहलियै बियाह शादी वाला बात तऽ कोनो काने बात नहि देलकै, ओना भुला कऽ कहनेते छियै। भुला तऽ पता लगेतै ने कथी सही कथी गलत है। मर्दबाके कहना मे तऽ सहिए है, ओकर बेटी अखनी छोटे है, तू केना बियाह शादी करि दो। ओना के कहलियै जे सवेरे आयब, हम नहि अबी तऽ ओहू लागी पितेतै। आन दिन हमरा से पहिले चलि अबै छलियै, आइ कथी भऽ गेलै किया नहि गेलियै। कतऽ है? कहने छलै गाछिए मे आबे मिले ला। ओहि लह जाकऽ ठाढ़ भेल। बा दूर नहि अति जाइ छियै। अहाँ कतऽ जाइ छियै? अभी फुर्सत मिलला? ए हम तऽ कहै छलियै अहाँ ओहि गाछीमे छियै, तऽ ओहि गाछीमे से घुमिते घुमिते हम अइले अइले देखऽ। अहाँ छिते छी मूर्ख गवार, अहाँके कहलियै तऽ सुनबे नहि केलियै नीमन, तऽ हम कथी करू? अच्छा ध्यान से नहि सुनली ने तऽ खोजैत खोजैत चलि अयली ने। अहाँ कतहु रहबै ने कोनो जगहमे तऽ अहाँ एहन सेंट लगाबै छी ने कि अहाँके सेंटे से हम सुनिते सुनिते चलि अयबै। हम कोनो सेंट नहि लगबै छी, ओते नहि फेकू। ए, खिसिया गेली बुझाय हमर बाबू। ओते पिताइ छी ने तऽ हमरा ये चोट लागि जाइ दिल पर, अहाँ बाते नहि बुझै छी। कैला हम मारे से अहाँके चोट लगी हबा? अहाँके मरनाइ से नहि चोट लगी, अहाँके बाते से हमरा चोट लागि जाइत रही हब। बुझाइ साचो के? हाँ साचो के। उ बात सब छोड़ी, एगो बात कहू, अहाँ एते लेट से कैला आबै छी? आन दिन हम अयबो नहि करब। आइ दिन से लेट नहीं होते, आब लेट होते तऽ अहाँ कान पकड़ के उठ बैठ हमरा से करायब। आब कैला हंसे लगलियै? अहाँ हम सोचै छी अहाँ उठ बैठ करबी तऽ केहन लगबै। केहन लगबै देखा दे, देखियौ देखली ने। चलू ने कतहु घुमि कऽ अबै छियै। नहि भऽ गेलै, भेंट लेली ने, आब जाइ छी घरे हम। सब दिन अहाँके घरे कथी छुटैत रही हब? कनिका काल बोलाबे नहीं अबैत रहै छी कि खाली घरे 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 बुझाइ एकरा भरि दिन धंधे रही पड़ल। मम्मी पापा जानती तऽ काटि देत सीधे अहाँके। मम्मी पापा जानलक तऽ नहि अभी? जानि नहि जाती तऽ नहीं जानते ओ तऽ नहीं पिताम ना। हाँ, हमरा बहुते डर लगी है, अहाँके नहीं लगी होता। वही ले जे है एगो नयका पार्क खोज लिअ, ओते फूल सब है, फोटो घिचेबी नहीं लगता, बड़ी मस्त लगता है। हाँ चलू ना, हमहूँ बहुते एक्साइटेड छियै फोटो उटो घिचावे ला। चलू तऽ फोटो घिचाबी। हाँ चलू, पर पानियो पूरी खियाबऽ पड़त। हाँ चलू। पानी पूरी खेबे, फोटो शूट पर जेबे। रुक ये पाके गए, रुकता तोरा से तो बाद में फरियाबो, पहले तू चल घरे। अरे एकर भैया कतऽ से चलि एलै? पहिले हम जाय दे घरे। गे भैया केना पकड़ के लऽ जाइ है? कतौ भागे छलै? चुपचाप चलि जाओ, अगर एकरा अगाड़ी एको शब्द बोलली नहीं तो कसम से काटि देबै हम। तो हम चुप्पे चापे छी ने, ओकर पित हमरा पकड़ा झाड़ै छी। आराम से चलि जाओ। उतर गे दैया गे, तेना जे भागल जाइ है तना एते पकड़ के लऽ जाइ भुल्ला, आ ओकर पित केना हमरा पर झाड़ी होब? हम तऽ चुप्पे चापे छी। जुआर कथी भेलै आये? केना धकेल देली ओना एकरा? चुपचाप रह जो, कथी तो लागल? खून कर दूंगा अभी हम। माय कहाँ है? माय ओनिये मा गेल है। माय गे, माय गे, कथी भेल गए? मार लग गे माय गे, कथी आये केहन चंडाल छी, केना ओकरा मार छी ओना आये? कहली ने चुप, तू नहीं कुछ बुझे छे तो चुपचाप रह। आये कथी भेल के पाखी? अहाँ के भेल तऽ कहियो ने अहाँ के डोटे चल गो। आये कथी भेल के कहू ना? ओ भैया पहला हमर चुप, बजले तो जबान घींच लेबू हम। बनतारा वाली निकाय चलाओ। हाँ। तो सही बात निकल लिया, अपना आँख से देख लिया हम। देखली तू थोड़ा संगे? हाँ। आ गए तोरा कनियो लाज शरम नहीं भेला? आय कथी करै छी, कथी करै, कथी करै छी तू? छोड़ दे मम्मी। आंगे निर्लज्जी, लाज शरम कनियो नहीं। हाँ मम्मी कैला ओना मारे छी? कथी भेलै अभी तक कथी बुझी धिया पुता? गे गे हमर जाय गे, तू बुझै छी से ओते ओते बजै छी? आय तऽ मारि दियौ ने ओकरा, मारि दियौ ने। मारि देबै, बीच में बजले तो तोरा खून कर देबौ। अरे छोड़ दे ने ओकरा, कथी कहै छी? आगे तोरा कनियो बाप के बारे ख्याल नहीं एला, कनियो ख्याल नहीं एला? आय भाई साहब कनियो ख्याल नहीं एला? आय तू सोना चांदी ले रुसले, हमरा आर के बड़ नीक लागे, बुझलियै? तोरा हम पूरा करबो। आ एना जे छोड़ा तोरा घुमै छै, कनियो नहीं सोचले बाप के कहते भाई के कहते तऽ कथी सोचतै? आय बेटी देखो ना बा कह दियौ ना धुला धुला से फुला दियौ ना और आ कथी भेलै क मारलको बेटी मारते ना हां चीर देबाक चाहिए इन बेटी के मारबे के लिए ये हुनका भेलै कथी रे कथी बात है रे बात कथी है तू सब केला ना केना कहत बेटा भग के आ केना कहत तू हम कहै छी ना कोनो तुम छोरा से बतियाइ छल बतेले तऽ कथी भऽ गेलै साथी संगत रहै तऽ बतियाइ नहि है क्या हम सब नहीं बुझी छी केकरा की साथ है केकरा की संगत हाँ। आय बच्चे छै दूध पिए बच्चा छै आय अहीं का बुझै छै साथी संगत साथी वाला के तो स्कूल में भेटे है ना आ ट्यूशन पढ़े जाए ओतऽ मिले है साथी ना कि गाछी में मिले है साथी आ संगत पहिलो हल्ला केला करै छी अखनी एकरा सब किया नहि गेलै अखनी ई सब धिया पुता है बुझलियै तऽ समझा बुझा कऽ घर में प्यार से लोग समझाबे है कि मारे पीटे है हाँ तो वह बात कह देली बुझली कि ना तो दांत किचला तऽ दांत तोड़ देबो हम वह बात समझा दै छियो हाँ, आइ सब दिन के बात बाद जे हम देखलियो कि ना चुप चुप बे तो बुझले उहे बात हमहूँ कहै छी बाबू पर मम्मी सुनबे नहीं करे है मारि के सुधरे है आय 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 चुपचाप जाओ त बेसी आई ज्ञान नहीं बाटू दा हम कहला बाज जे मन हिने सूजी अब आय चुप न ओकरा के है है जाओ तो अहाँके पिछला आबै छी अहाँ चढ़ा दी छोड़ दे रे रे आता है अपना आता है आता है दिमाग खराब आता कर है। देने रे बाबा देखी बेटी देखी पढ़ै लिखै छै पढ़ लिख बुझली कि ने कोनो छौड़ा सब संगे गाछी वृक्षी नहि जो भेटै लए एनामे लोक देखतो तऽ भैयाके कथी कहतो हमरा कथी कहत कि फलाँके बेटी छौड़ा जरे बतियाइ है बुझली आजकलके छौड़ा सब कथी करे पटौलक झूठेके फेसबुक आर पर फोटो तोटो रखलक आ कहलक हमर ई है ओ है दस रंगके बात बाजल तऽ एकटा बात कह आइ दिनसँ ओकरा जरे भेटबै हम कथी कहै छी से बात बुझऽमे एलौ कि नहि हाँ पापा कहियो नहीं भेटबै माँ गलती भऽ गेलो हमरा अच्छा अब जब कहूँ देख लेलू ना तो दुनू के ओतहि मार के गाड़ि देबो हम चुप ना चुप ना धिया पुता आजकल जमाना में केकर बेटिया केकर बहिनी गलती करे है के तोना घरे के लोग भक अथी करे पड़ले गलती केला करते हो ओकर कोन शक से हम हमारे चीज से कखनो बियाह करते हम बियाह कर दै छी काल्हि अरे धिया पुता है तो गलती भ गेली तो माफ नहीं करबै है आप नहीं होते गलती गलती नहीं तो आप बता नहीं पापा नहीं बुझ गेलही ने हाँ हम बुझ गेली बढ़िया से समझावा ओकरा बेटे पढ़ाई पर दिमाग लगबो आ एता उती दिमाग नहीं दौड़ो बुझले कि ने चल चल बता जो कह दे कि गलती भऽ गेलै मैं आइ दिन से नहीं करबी चल बाबू उठो ना हे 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 तोरी माय के क्या क्या हे हे हम छी हम कनिया हे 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 कथी भेलै कथी भेलै कैला हमरा उठौला एकरा जे पर बच्चा खस छली ने ओदर उठा देल के साइड भ जेती हे हे हमरा देह पर कैला खसल खसतो तोरा बाप के देह पर मटार के देह पर नहीं नहीं तोरा मटार के देह पर नहीं तोरा बाप के देह पर गिरता मने तोर बाप मर जेता तो तोरा मटार के बियाह ने लऽ के चलि अयबा मोरे वाला भऽ गेल फरके पर जाय वाला हर मताई पर कते सुरता है हैं लाज शरम नहीं लगी एको रती नहीं नहीं तू हमरा आना उठौलक कैला कैला उठैले से सुनथी ना उ नहीं सब तर वाली काकी हाँ एकरा घर में कथी न कथी के हल्ला हुई है आ भुल्ला जे है पाखे नहीं है तकरा जबरदस्ती घीच के ल जाइ छलै घर में है तो उ घीच के लऽ जाइ छलै तऽ हम कथी करियै बाप रे बाप तेंगा ई के देखब ने कथी होय नहीं होय से है हम तोरे जिका छियै घरे घरे घुमि घुमि के अपने देखैत रहबो तू ही जा ने देखै लए हम नहि जाइ छी देखै लए हम ओकरा घर नहीं जाइ छी ओहि द्वार के छी हिनका केंगा ओकरा घरे जे केंगा बुझ के कि कथी होय नहीं होय से है तो अपने जा ने हम केला जाउ बाप रे एकरा नीको बात कहै छी हमर बोली एकरा सोहाय के नहीं सोहाय है हमरा देखते मात्र कथी देह में आगि लागि लगी है है आगि नहि लागत हमरा हम पूरा नींद में छलियै तब तो हमरा उठा देलक हँ। सुति रह कुंभकर्ण के खानदान हम अपने से सुन लियै माधव हम एते अथी अपने अथी ठुठुर खानदान के हमरा कहै कुंभकर्ण के खानदान जा कथी होइ है नहीं काकी जाइ छलियै हम एना बाटे जाइ छला हाँ हमरे दबाल सटि के तोरा जाइल होइ छ घर के रास्ता तऽ ओहि बाटे छ नहीं काकी माटी भरायल है ने तो उधर के देखो लेबै आ ओहि दिना चलो जेबै ए हमर माटी भरायल तू देखै लेल बिहार में भरेली अखनी तक नहीं देखल तू से आय ओते सुरता नहीं रही देखो बनतारा वाली कन्या हम बुझै छियै तू हमर बेटीके बारेमे सब कुछ बुझै छ आब टोल समाजमे एक ठीन लोग रहै छै तऽ ककरो बेटी ककरो पुतोहु ककरो बेटा कोनो गलती करै छै तऽ छुपाइए कऽ रखै छै। तऽ हम तोरा गोर लागि कऽ कहै छियै, हमर बेटीके बारेमे ने कतहु फहरा नहि उड़ै है। हमरा कैला गोर लगै छी? हम नहि केकरो कहबै। एक बेर कहते बड़ चुगली छियै। नहि, उहे कहि देलियै, कहले कि तू इतना मान फेंक कऽ बजै छल तऽ हमरा था लागि गेलै कि तोरा था ह कहिके, ताहिसँ कहै छियै। हम तऽ कहबो नहि करती, एहि दुआरे कहि देलियै से बेटी जर जुआन भऽ गेल से अपना बेटीके हाँकि लेती। हँ, से तऽ तू ठीके सोचलह जे बेटी जाती है, हटि दैट लेबै हम हेतै। हम समझा देलियै ओना कनिया, बुझलह? आब छोड़ी ओना नहि करतै। ए, समझा देलियै काकी ओकरा? हँ हँ, समझा देलियै। आब नहिए ओ हुलकी बुलकी लेबह तबो होतै। काकी, हम कहाँ हुलकी दै छी? हमरा कोनो काम नहि से। नहि रे, नहि बजिया कतऽ अच्छा होतै। हम बुझै छियै नहि, तू कोन फुसकी लै लए आयल छलह जे कथी होइ हइ एकर घरमे। एहिना होइ हइ, ककरो घरमे कोनो चीज होइत रहै हइ ने तऽ रसिया पड़ोसिया बाहबाही लुटैत रहै हइ। एजेंटो सबके बात के ठर ठेकान नहि रहै। आइ दै छियै, काल्हि दै छियै, कहिया देतै वीसा, किया नहि गेलियै। रौ बौआ रौ। हँ भैया, कथी कहै छा? कहलियौ दुनू बाप के गामे पर छी, 6 महीना बीत गेलो, अभी तक नहीं कोई कतौ गेल है ग। ओ एजेंटे लऽ दौड़ै छी भैया, बुझलह? कहलकै छड़ा बोलो चलि जा विदेश, एजेंट कहै वीसा अबै है, वएह दौड़बैया, बुझलह? आइ काल्हि करे है। रौ, आइ काल्हि करे हो एजेंट, ओ अलग बात है। आ कहलियौ हमरा दऽ देता पैसा तऽ हमरा काज छल ग कनी। ओ काज छल तऽ आब जेतै तब ने तोहर पैसा पठा देतऽ। अखनी नहि छौ हमरा हाथमे पैसा, नहि मिलतऽ अखनी। रौ बौआ, 6 महीना तोरा कनी दिन बुझाय? खेत छलै उखड़ल, छापि देतियै। ओ खेत जे है उखड़ल आ छापऽ के मन है, लिअ के मन है, तऽ एकेटा हमरे लए तू पैसा लगानी करने छा? तोहर तऽ लगानी कते जगह चलै छ। रौ, सबके तऽ कहलियै आ सब सएह बात कहै, तऽ केना होतै कहतै? देख, केना होतऽ नहि होतऽ से तू जान। छड़ा जे हमर चलि जेतै ने आ 2 महीना होतै पहिले तऽ पैसा पठौतै तऽ तोरे पैसा दऽ देबऽ, बुझलह कि नहि? तंग नहि कर हमरा, बुझलह? ले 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 होते, आ जाइते छड़ा के कहे पहिने हमरे पैसा पठा दै लए। हँ हो, कैला जी हाथ उड़ै छ, नहि बेईमानी करबऽ सएह कि नहि? एक बेर एहन आदमी कहूँ भेल गए, अगर पैसा लेली से हमरा पछतावा भऽ रहल है, बेकारे लेली।